इहो मालिको जे है तहिना ने काम करा ले पैसे ने दे पैसा देते तब ने काम करला मजा लगता है आरामे से कर पैसे ने दे तेहन पैसा तेहन काम। ए बैरा हेरो बा बहिरा केकरा कहै छै तोरा कहै छौ बहिरा? हाँ हे, हम बहिर छियै से हमरा पे। हाँ मालिक नमस्कार। ए, तू कई बेरी भोर से 3 बेरी नमस्कार कर देले, आई खाली नमस्कारे करे में रहबे कि काम के करते? ए तऽ मालिक जी अहाँ तऽ अहाँके नमस्कार नहि करबै तऽ केकरा करबै? तो कई बेरी करबे, हम तोहर गोसाई छोड़बे तोर छी जो भरि दिन नमस्कारे ए, करबे। तऽ हम तोरा कहै छौ हमर गोसाई छी। सुन। हाँ। शादी ब्याह के समय चल अलै। हाँ। तू जाए से जल्दी जल्दी जते जते ऑर्डर जे काल्हि खनी अथी कैलू से सब जाए से फटाफट तैयारी कर। अरे बा जेना हम मशीन छियै, मशीन में दऽ दे अपने मोने बनि जेतै। रे बेवकूफ, तऽ लेबर मशीने होइ छै कि कथी होइ छै? हाँ, आँय? आ पैसा, आ पैसा देत खुआ तखनी मशीन तू नहि बनै। कई दिन से काम करै छै? आँय, कई दिन से काम करै छै जे तोरा साँझ में भोर में काम करे साँझ में पाइ ले? ये करते करते तऽ कई जगह काम छोड़ ले, तोरा कोई कामो न दै छौ। ए तऽ पैसा नहि दै तऽ नहि छोड़बै, आ तूहू नहि देबै तऽ तोरो लग से छोड़ि के चलि ए जेबै। तऽ छोड़ के चलि लेबै तऽ लेबर के कमी है, भूखले मरबै अपने। हे, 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 मालिक एना नहि बजू, अहाँके छोड़ि के हम नहि जेबै। नहीं जेबी नहीं, चल चल फटाफट कर, बड़ तू काम करे जा। अरे आ तू वही लेबर के तू के लाथी कर दिली रे? हे, हम कहाँ बिगाड़ छी ओहि लेबर के? हम तू कब उहे काल्हि खनी जाके कहू कि देखियो रे मालिक हमरा एना एना बात सिखबैया। नहीं, मन में नहीं। तोरा कह दियो। हे, बोले दोसर बात कहै छलै, दोसर सुनि लेलकै। आ उ टॉयलेट में पानी केला न धैलिए? ऊपरे में जे टॉयलेट कर दै छी तऽ पानी के रखतै? हे, कल हौ ओतऽ, टॉयलेट हौ ओतऽ, पानिओ लगबे करू लगे मालिक। करू लगियो, चौरिये में से टॉयलेट करके आई है। भोरे उठेला चलि आयल है या आ काम कैलक 10 बजे से, गधा नहीं तर। ओ या तू कभी पारे जाओ हैं? फूल पारे छै हजुर। फूल पारे छी तऽ फूल एहने पराइ छै नया बढ़िया डिजाइन में बनाबे ना, यूनिक में। यूनिक डिजाइन। यूनिक। ओ तू कथी अथी करै छ? आय आय। तोरा से तू सब सीखा बुद्धि केने जा के देखे नहि छियै काम कर रहल छै। काम काम कर तभी कि नहि करत हो हमरा सबके तू भाषण ठोकबह। ए मारबू, हम ही भाषण ठोकै छियै। अरे ऑर्डर दे छै माथा पर चढ़ि गेल है। चल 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 काम कर, हम अब ऑफिस में रहै छियौ। हाँ तऽ पैसा ओरिया के रख ले। रे काम करबे कि पहिले पैसे लेबे? महीना लगल जाए है मालिक, अधो देबै ऐसे तब ने हेतै। जे दिन हमर माथा गरम होतौ तोहर तोहर मुंह पर अंडा मारि देबू है। ए, नहीं मालिक। हाँ। हमरा मुंह में हथौड़ी किया मारबी? हम मारे छी हथौड़ी? सीधे छीले देबू हम ससुरा। नहीं तऽ चल काम कर। हाँ। मालिक कहाँ भैया? मालिक हम छियै, मालिक हम छियै, मालिक हम छियै ने भैया मालिक। हाँ। ए, मालिक। हम छियै मालिक। कथी ए कहै ई छह? असगरबा भैया के फर्नीचर छै तऽ तू कोन छी मालिक? ए, रो बा मालिक लोग काम नहीं करे है। सामान के ऑर्डर लेबे के छै, देबे के है। हाँ, को कथी के ऑर्डर ले? शादी ब्याह के लागी सामान चाहिए फर्नीचर के। शादी पहले पैसा निकाल ने तब ना ऑर्डर। पहिने पैसा दे तोरा। मालिक बा। तू छै कि के? ई छौरी के चेकरे बियाह है छौ? ए ककरो बियाह है तऽ हमरो के तोरा काम कोन से आयल छै ने। मतलब होइ छै? मालिक कहाँ है? मालिक हम ही छियै, पहले पैसा निकाल ना। केहन के पैसा? पहले ऑर्डर लिखू ना, कहाँ कागज? ऑर्डर लिखू। हम तो पढ़ल नहीं छी। कथी भेल? आ नहीं लिखेबै तऽ नहीं हेतै। बिना लिखैले हम नहीं ऑर्डर ले दै छी। तऽ चिन्है छियै अहाँ, चिन्है छियै हमहूँ अहाँके चिन्है छी तऽ भऽ गेलै क्यों? जरूरी नहीं है, सामान सब देखाओ ता। हे, इएह सामान सब होइ छै। केहन डिजाइन के बनै छै? देख, सब डिजाइन के है हमरा लग, सब डिजाइन के बनै है। डिजाइन सब आरो देखाओ ना। देखियौ इएह डिजाइन सब आ उ सब है, देखियौ ने। ई बक्स पलंग भेल, कुर्सी तुर्सी देखै ने कुर्सी। कहाँ कुछ होत है? कुर्सी छै बोले भीतर में हैया बोले देखा दै छी। आबऽ ने, आबऽ ने, देखो ने जे सामान लेबै हमर अथी में फर्नीचर में सब सामान में देखियौ। एमे खाली कुर्सी सोफे पलंग सोफे। आना भरा देखियौ, आबियौ ने भरा, अहाँके जे मन पड़ैए से ले लिअ, बनले है। केहन अहाँ केहन? सबके ऑर्डर नहि दिअ पड़त, देखू ने। पहिले देखब तब ना दाम, पहिले केहन केहन दाम हो से कहू ना। दाम तऽ सब रंग है, 50,000 है, 1 लाख है। 40,000 है, 30,000 है। केते दाम है के हरियरका वाला के? 30,000 है मात्र, बेसी नहीं। ओकरे टा 30,000? 30,000 में तो बढ़िया है ने, ये कम देखा गुद कर लगे ने बच्चे। कथी कूदी छै बा? ए, के से अहाँ सब? के छी? हाँ। दुकान में रहते त गहिंकी रहते ना। ए, ग्राहक छियै। ए, रे। हाँ? अरे तू कथी करै छी? मर मालिक अहाँ छी कि ई छी? मालिक। हाँ? हम छी मालिक। हाँ? ऊ कही हम छी मालिक, अहाँ कहै छी हम छी मालिक। रे, रे, फर्नीचर रे, में खाली मालिक के है। हे, रे। मालिक तू नहीं छली तो तोहर सटा में हम ही कह देलियो मालिक हम छियै। ई कनी दिमाग के पैदल है, बुझलिए? बोले के कुछो बोलाय छी कुछो। कनी ना ई पैदल। ए स्टाफ है। ली ना। रे, सामान देखाबी ना। हाँ हाँ देखा दलिए। ऐसे के केना केना दाम है कहू ना। देखियो, ई 5 आदमी के बैसे वाला है, एक सेट भेली, बुझलिए? हाँ। एकर अहाँ के बहुत सस्ता दाम है। आप अहाँ के सस्ता दाम है आ बहुत मजबूत चीज है। अहाँ के दोसर जगह जबै तऽ एहन मजबूत चीज आ एहन चीजो न देत। एकर दाम अहाँ के देखिए 1 2 3 30,000 रुपया पड़त। ई तीन टा एक सेट भेलै। हाँ, 30,000 रुपया, एकदम बहुत सस्ता दाम छै की। तीन टा है तो 30,000। 30,000। एक 5 टा आदमी के बैसे वाला है। आ एकटा के 10,000। अब एगो नहीं, एकर सेटे आबै छै। अहाँ के ओहि कतारी के देखी हैवी बनी है, वहाँ के 1,35,000 पड़त। ना ओते महंगा शादी ब्याह में देबऽ लागी ओते महंगा। देखिए ओतबे नहीं, देखियो। देखिन दीदी केना केना करे। के? ए ए my के my. ए, कथी भेलै? बौआ, कथी भेलै? शांत रह ने कनी। दे तखन से। देखियो। हाँ तेरी के देखियो स्पंज, देखियो यहाँ के ये स्पंज कतौ नहीं मिलत। ई यहाँ के 12,000 के स्पंज है। 12,000? 12,000 के, 20 साल के गारंटी। एमे सब लिखाइल छै, सब लिखाइल छै, देखियो देखियो। हाँ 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 तो देख लिखल है ना। के दैया के दैया। हे, केना केना करे? करब। कौन? ये ना हे, मिस्त्री कथी करब हो गया? एम्हर आता, एम्हर आता। तेरी के है बदतमीज मिस्त्री राखै छियै। कथी कथी भेलै? केना करबै? अरे धक्का नहीं, अब सामान देखाबे में देह में भीड़ जाए। हमरा देखबै छी तऽ ई केना ठाढ़ भेल से कहू नहीं तऽ। तो जगह कम है, ये हम ही तो- कम जगह है, ओहन ई छ कनिका दिमाग कम है, लेकिन ओहन बदमाश नहीं जे अहाँ सब सोचै छियै। बहुत बदमाश है। ए बेवकूफ, हट साला बदमाश। नहीं लेबै एने सामान हम, चल। ए ए कहै छै my के my. रे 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 सुन रे, हमर सुन, हमर सुन, हमर सुन। पैसा नहीं लेबो। काम करै छै कि हमर बिजनेस तू अथी करै छै? बिजनेस तू चौपट करबे? भाई बा, निकल निकल निकल। मालिक निकल, सब मारे जूता से सीधे निकल। मालिक पैसा नहीं लेबो है। पैसा न लेबे तो साथ तू छोड़ बेवकूफ। तोरा लाज बिजता लगी छौ? ई पूरा एरिया में ई हमरा मिल के जगदीश सा मिल के नाम चली छै, बच्चा बच्चा नाम जानी छै। अब तू हमरा फर्नीचर के जे नाम बदनाम करै छै, ग्राहक जो एहन बदतमीजी करही रे। हैं? कहाँ गेलै मालिक? कहाँ गेलौ? कहाँ गेलौ तोरा? आब से नहीं हेतै मालिक, कान पकड़। तोर निकल काम, तोरा हमरा न चाही, तोर तोर सन स्टाफ। हमरा नहीं निकाल मालिक। बेवकूफ नहीं चल। सार तोरा मुंह कान देख के रख लेली कि गरीब दुखिया है, टूकटा पर है, त सार तू हमरे अथी करै छै। हे मालिक, हे आज दिन से कान पकड़। आज दिन से कान न सार, 3 दिन तोरा काम न देबो, 3 दिन के बाद आइए। चल निकल निकल निकल। हे मालिक, हे भूखा मर दे। भूखले मर चाहे सुतले मर, सार बदमाशी करे में पूछी छी तो चल निकल निकल। सार आइला 3 दिन के बाद आवा तब बुझियो।